जायके इंडियन करेंसी 10 रुपया। तऽ म्यूजियम जायके, सॉरी, 5टा टिकट 5 50 रुपया। टिकट लाओ यौ, हमर टिकट लाओ। देखियौ यौ, चलू। दिना फाड़ि कऽ राखि दै छथिन। कंजस्टेड सीढ़ी, एकदम कंजस्टेड छै। तुलसीदास जी द्वारा रामायण वाचन। चलू अंदर। हलेश्वरी महायज्ञ पश्चात श्री जानकी जी प्रकट। जानकी जी के जन्म भेल रहनि। देखियौ, मूर्तिमे मूवमेंट छै, सब मूर्ति चलि रहल छै। देखै छियै, कते सुन्दर लागि रहल छै ई। बधाई गान, मतलब पहिले राज दरबारमे बधाईके गान, मतलब माँ जानकीके जन्म भेलनि से बधाई। देखियौ, अहियोमे अहाँके हाथ पैर मूवमेंट छै। सब मूर्ति चलता पुर्जा छै। महाराज श्री जनक जी द्वारा श्री जानकी जी लाई काखमा बधाई, मतलब गोदीमे रखने छथिन ओकर हेतै शायद। देखियौ, इहो मूर्तिमे मूवमेंट छै, इहो मूर्ति हिल रहल छै। अगिला भऽ गेल सुनैना माता द्वारा श्री जानकी जी लाई से सुतबै जे छलखिन हेँ। एहियोमे अहाँके देखियौ, पंखा हिलैए, हाथो हिलत। देखियौ, माँ जानकीके हाथ सेहो हिलै छनि, सुतल छथिन। एहि सब चारू कात दासी सब। ओतऽ राज दरबार रहै तऽ रहबे करतै। इम्हर मिथिला पेंटिंग पूरा। आब हमसब आबि गेलहुँ बाहर। एतऽ अहाँके फोटो ई सब जे लैके हैत तऽ से सब बिकाइ छै मन्दिरके अन्दरमे। आओर एतऽसँ देखियौ, मन्दिर लागै छै सुन्दर, खूब सुन्दर। देखियौ, सुन्दर नजारा, एकदम जबरदस्त। आब हमसब चलै छी आगाँ। एखन बचल छै किछु किछु। पुष्प वाटिका देखियौ, एहिमे पूरा फूल। जहने पुष्प वाटिका छै तऽ फूले फूल हेबे करतै। आब आगाँ देखियौ, फेर कथी भेटैया। धनुष महायज्ञ, एहि लए तऽ भेल रहै जे धनुष जे तोड़ने रहथिन ओ वला। देखियौ, एहिमे सब ठाढ़ छथि। एहि वलामे महायज्ञके सबटा मूर्ति जे बनायल गेल छै, एकदम सुन्दरसँ बनायल गेल छै, नीक लागै छै देखैमे। चलू, आब आगाँ लऽ चलै छी। एम्हर अहाँके श्री सीताराम विवाह, बियाहके विवाह जे भेल, देखियौ, एहिमे ओ घुमि रहल छथिन, सात फेरा जे कहै छै। तऽ देखियौ, ओ देखबै छै। देखियौ, गुलाब लेने रामजी आओर माँ जानकी पाछू, देखलियै? इम्हर उएह ब्रह्मा जी, शिवजी, ऋषि मुनि सब छथिन, जे मतलब पहिलेके जे होइ छलैए से सब सबटा छै अहाँके। इहो सब जनकपुर में भेंट भेला है सब गोटा जटही बॉर्डर पर। अखन कतऽ भेंट भेल? अखन कतऽ भेंट भेला है? हँ, जनकपुर इम्हर बंद छै। इम्हरो तऽ खुजल रहै छलैए, आब बंद कऽ देलकै ने। चलू चलू चलू। अच्छा, तल मतलब नीचा है, नीचा वाला रास्ता, अंदर वाला, सही बात। सब सोने छियै? सोना तऽ एकटा हमही टा छियै, बाकी किछु सोना नहि छै। सोने का मुंह कहाँ है? बियाह होइ छै ने। हँ हँ हँ, जेबै नहि तऽ है दही पाइ छै ने, कैश लेबै कहने रहियै लै लए। ई छै विवाह मंडप जतऽ विवाह भेल रहै। चलू देखबै छी अन्दर लऽ जाकऽ। धीरे धीरे आगाँ बढ़ै छी। आ इम्हर अहाँके पार्क जेना सेहो बनल छै, देखै छियै फूल तूल खूब सुन्दर लागै छै। चलल जाय आब अन्दर। एतऽ मूर्ति सब बिका रहल अइ तऽ सब मंदिर पर बिकाय छै। ई अलग तरह के स्टाइल में मंडप बनल छै, डिजाइन अलग छै। चलो चलो ऊपर। भीड़ छै, भीड़ तऽ रहबे करतै, हेबाको चाही, जरूरी छै। हैया देखियौ विवाह के चारू कात मुनि जी, ऋषि मुनि। मंडप के चारू तरफ घुमाबै छी। देखियौ ई पिलर सब पर जे छै ने, द्वारपाल में जे भगवान सब ठाढ़ भेल रहथिन वएह छथिन। और इम्हर पूरा दीप राति कऽ जरै छै, देख सकै छियै। देखियौ ई नहि होइ छै जे विवाह बीच में भऽ रहल छै राम भगवान के और माँ जानकी के, राम भगवान सीता माँ के, जे कहियौ, ओहि बीच में विवाह भऽ रहल छै, देख सकै छियै। और ई सब द्वारपाल भऽ गेलखिन। ओहि दिन सब भगवान बनल रहथिन द्वारपाल, सब ओगरि रहल छथिन मतलब चारू कात। पाछूमे अहाँके फेर इम्हर जे एकटा वाटिका टाइप पर पार्क जकरा कहै छै, तऽ वाटिका कहल जेतै। इम्हर अहाँके आओर देखियौ होइए चारू तरफ अहाँके देखा जायत जे द्वारपाल सब छथिन, सब भगवान सब छथिन एहिमे। ई नहि जे चारू कोना पर शायद भैयारी सब छथिन हिनकर, ओ हम उतरि कऽ देखायब। ई जे छै ने, ई चारू पर भैयारी छथिन हिनकर राम भगवानके, से देखबै छी। देखियौ हैया सबटा तऽ जामे छै, लेकिन हैया देखै छियै पूरा हम चारू तरफ भ्रमण करेलहुँ हेँ। एतऽसँ सब कैमरा घुसबै छै, हम देखै छियै हमर कैमरा जाइ छै। ले यस सामने विवाह वाला नाम सामनेसँ सेहो देखायब, एकरा सामनेसँ एकरा सेहो देखायब। एखन तऽ जतऽसँ हमरा देखा रहल अइ साइडसँ, हम सामनेसँ सेहो कोशिश करै छी। हमर अहाँके होइए पूरा चारू तरफ एक चक्कर हम पूरा लगवा देलहुँ अहाँ सबके। हमर विवाह सेहो भऽ रहल छै बहुत। चलू एखन अन्दर लऽ चलै छी। एक चक्कर मारलहुँ हेँ पूरा और अन्तमे कैमरा देबे करबै। अच्छा देखियौ विवाह भऽ रहल छै, उएह क्लियर फोटो भेट गेलै। बाबे आबि गेल आगाँमे, छथिन सब विवाहके प्रक्रिया। श्री राम और जानकी जी लग जाओ। आइ खाली छै एकदम, नीकसँ देखायब। हैया एकटा कोना पर ई, दोसर कोना हुए छै। शायद हम उल्टा जा रहल छी कि नहि? ठीक छै, सीधा रास्ता पर छी हम। इम्हर अहाँके भरत जी और मांडवी, तऽ भरत जी के जे अर्धांगिनी रहथिन से भरत जी और मांडवी, इनको देखा दै छी। दर्शन सबके दर्शन करवा दै छी। हैया देख लियौ। और चलै छी आगू तेसर पर। चारू कॉर्नर पर, मतलब मंडप के चारू कोना पर रहथिन। ई छथि लक्ष्मण जी, श्री लक्ष्मण जी और श्री उर्मिला, हुनकर अर्धांगिनी लक्ष्मण जी के। तऽ एकर तऽ मतलब एहिमे तऽ साइडसँ छै, ई सामनेसँ व्यू नहि हैत, साइडेसँ हम देखा दै छी। हैया और चारिम भरत जी वाला के काउंटर जे छनि, मतलब सॉरी, भरत जी के जे मंदिर छनि, हुनका पूरा एक घेरने छथिन जिनका विवाह छलनि हेँ। तऽ की कहै छी, साइड करायल जाय? करवा देबै। देख लै छी। देखियौ विवाहके प्रोसीजर छलनि हेँ, भऽ गेलनि। एक साइड। 5 साल कैला नहि जाइ और शत्रुघ्न जी। ठीक छै, आब हम सब बाहर निकलि रहल छी मंडपसँ। तऽ माछ छै एकटा पोखरिमे बहुत बेसी, ओ देखैके इच्छा अइ। एक बेर देखने छियै, ओ देखबे करबै। देखियौ तऽ अहाँके ई सब बनल छै, तऽ लोक सब रेस्ट कऽ सकैए। हैया गिलहरी सेहो देखा गेल। एकदम इम्हर अहाँके आओर मूर्ति सब लागल छै। ई कुआँ छै बुझाइया, इनार जकरा कहै छियै, खतरनाक छै ई। इनार नहि छै यौ, ई फवारा छै, चलैया नहि, ई फवारा हैत, फाउंटेन। हँ, बन्द पड़ल छै। आ एतऽ एकटा अहाँके कथी छै यौ सर? पत्थर कते टा के छै, देख सकै छियै, पत्थर के छै। ई कोन पत्थर छथिन से? अब बाहर निकलि गेलहुँ हेँ। एकेटा जी तऽ माछके भोजन करबै छै। हम एक बेर आयल रही, फेर करेबै। ई तऽ पूरा लागै छै गामेमे छी ने यौ, मधुबनी स्टेशन जेना लगैया। स्टेशन नहि, थाना मोड़। हँ, पूरा कोनो ई नहि बुझा रहल है। देख सकै छियै, पूरा ओहिना लागि रहल है। नेपाल कहै लए विदेश छै, हमरा तऽ दोसर गाममे एलहुँ हेँ। के दुकान कतहु नहि छुटतै, खास कऽ कऽ मन्दिर पर तऽ बहुत बेसी। यौ, क्या पाइके मुरही अहाँके? आँय, आ ई इहो 20 है। लावा, फोन पे नहीं लेता ई सब। आँय, इंद्रियन 15। हँ, लावा लावा, कोइ लावा। देखै छै, एते मालिक सब संगे हम आयल छी एहि लए ने, खट खट खोलि दै छै। लावा, देखियौ, 15 रुपया कर्जा लेबऽ पड़ल। लाउ ने, लो ने भाई। अरे मुँह देख रहा इएह छै ने। हँ, मुँह तकै हमर। गाममे मुरही कचरी अपने खाइ छी आ नेपालमे दोसर दोसर माछ करिए ने भैया। हम देखै छी अबै छै कि नहि। सोयाबीन पर कहै छै बड़का आबै छै, पर छोटे। हँ, बिहारमे तऽ अपने खाइ छियै। का माछ कम भऽ गेलै पोखरिमे? कहाँ छै माछ? जा, एतुको लोक सब आब माछ के नहि अथी कऽ रहल छै सेवा। उम्हर उम्हर। हँ, कनि आगाँ। चलू ने। हँ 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 आब कनि ओहि बेर बहुत रहै। जागल। 20 क्विंटल मरि गेलै। मरलै या माछ, ताहि दुआरे कम छै। लेकिन हँ, एलै तैयो गैस है, देखाइ तऽ छै कमसँ कम। हँ, उएह आब निकललै। अहाँ पर निकलल है, दियौ अहाँ बेसी पर। आप नहि चलि जाउ। ओ आगि बुझाबै छथिन ने। बुझलियै, मरि गेलै ओते माछ तैं कम। आब ऊपर उपरलै माछ सब लेटसँ। चलू आब। पावर समटू, अब सीधा चलिए। माछ ता साइडसँ सेहो व्यू देखा देलहुँ। आ वायरलेस वाला सेहो लगेने छथिन। पुछियौ ने, केले छै क्या आया? सब भाग रहा है। कथी एलै यौ? कथी अन्हर भी है? अन्हर बिहार औतै, देखियौ ने, सब पैक कऽ लेलकै आंधी आने के डरसँ। तऽ ओ ओकरे नाम रखलकै आंधी तूफान वाला। सबके संट कऽ देलकै, सब झपलक अपन बिजनेस। जानकी के दर्शन भऽ गेलै। कियो रहलै बढ़िआँ? बहुत बढ़िया रहल। एकदम। विशाल भाई, केहन एक्सपीरियंस रहल ई वाला ट्रिप के? बहुत बढ़िया रहल। मजेदार रहलै? एक नंबर। आ सोनू भैया के, ए सोनू भैया, वाह, के कैसा रहा एक्सपीरियंस? एक नंबर रहा। मजा आ गया लेकिन बहुत नहीं? मजा आया। ई सफर यादगार रहेगा, जिंदगी भर वाला हो से गया। लेकर के टेम्पू से लेकर पैदल यात्रा तक के। एक गो सफर में सब काम कर लिया हम। चार सफर, एक सफर में चार सवारी। मास्टर साहब, प्रणाम। बढ़िया रहलै ने? उत्तम उत्तम। ई सब बात नहि कर। 10,000 रुपये ट्यूशन जे पढ़बै छियै, जे बेसी पाइ लै छै, कहै छै कट करै लए। 10,000 रुपये घंटा। आज तऽ भऽ गेलै। आब हमरा सबके टेम्पू ताकैके, फेरसँ टेम्पू लगेने कतऽ छथि अपन सबके? हँ, कारी है टेम्पू एकदम। हँ, सोनू भैया, टेम्पू ताकू यौ। अशोक झा के टेम्पू कतऽ गेल? एकदम कारी, एकदम काला टेम्पू होगा, एकदम कारी। कहाँ? हाँ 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 हुआ करिका टेम्पू। एतऽ ई बहुत बढ़िआँ सिस्टम छै जे रिजर्व कऽ कऽ अहाँ जते काल रुकबै, ओ ठीक छै, ओ धरफड़ायत नहि, कियाकि फोन लगबे नहि करतै इंडियन नंबर पर। हँ, तऽ धरफड़ाइ नहि छै कोइ। हैया देखियौ, अहाँ सबके जे टेम्पूमे आयल रहियै, ओहिमे जेबै। देखा दै छी। हँ, नहि, अपने चला कऽ चलि जायब। कतऽ गेलहुँ यौ? वाह, चलू चलू, खैनी तैनी चुनेलहुँ। कहलियै या तऽ बढ़िआँ छै, कतबो काल रोकियौ तऽ फोन तऽ लगबे नहि करतै, तऽ फोन कोनो कोनो दिक्कत नहि। अखने होली भऽ गेलै, एखन समय छै। ई ब्लॉगके एतै अंत कयल जाय की भाइजी? आब जा रहल छी हम तऽ फेरसँ टेम्पूमे। ओना एखन आओर आगाँ लए चलै छी, एखन गाड़ीमे बैसबै, बहुत प्रक्रिया छै, एखन मजा आयत। चलू के चमड़े खोलि लेता, तू घड़ी लगबे लागत। गेल रही, फेर एते उतारि देला है। अपन अपन गाड़ीमे बैसब। आ एखन भोजन तऽ नहिए केलहुँ हेँ, भोरसँ भुखले छी। एहन एहन आदमी सङ्गे आब तऽ भुखले रहब। हँ, हैया देखियौ, पैसावला आदमी पाइ दऽ रहल छै। नहि है, चलियौ, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, मोन लगलै अहाँ सङ्गे। लेकिन